अपने दादी पी साला हे या हे पोती के होई छै हारा दिया, हारा दिया बड़ा सोहा बना हे या हे पोती के होई छै हारा दिया, हारा दी है। ये गो बाप फूलो कतऽ गेल? कनिया। हाँ? कथी या चलि या या चलि एलै। कतऽ चलि जाइ छै तू? ओ फोन आयल छलै कि तऽ से देख लग गेल। अच्छा। कथी ठीक। भेलै? नहि कुछो, ठीक है, गाउ ने। आ ओ ओ मेहमान के देखै छियै। ओ नहि एलै, ओ कोनो काम में बिजी है। ओना घरमे अखनी मारे अखनी काम हमरा घरे एनाइयो जे है से मेहमान के गलती है ने, बियाह दिन जे है से अबतै अपन। कलकतिया वाली। हाँ, कहू। सब ठीक यऽ ने? हाँ, सब चीज बड़ बढ़िया है। देखू, अहाँ एको रत्ती टेंशन नहि करब। अहाँ बेटी के हम अपन बेटी जकाँ मानबी। जा, अहाँ पर विश्वास है तै ने अपना बेटी के तैयारी के लिए। देखियौ, दोस्ती कयने छी आँय, दोस्ती में अहाँके सुख दुख हम नहि बुझबै, हमर सुख दुख अहाँ नहि बुझबै तऽ केना होतै आँय? ये आब दोस्ती नहि रहि गेलै, दोस्ती रिश्तेदारी में बदलि गेलै। वही दुआरे तऽ कहलियै, कोनो दिक्कत नहि। आब अहाँ हमरा समधिनी कहि सकै छी, हम अहाँके समधि कहि सकै छी। कन्या। हाँ बाबू। चलो ना घरे, घरू काम है ना। हे बौआ। आँय? काल्हि खुमा सवेरे आबि जा, मेहदी करबै। होते होते। ठीक है। होते, लिए जाइ छियनि सर। ठीक है, ये तो सब गोरे जे है से चला घर पर, जे छी रखने से लऽ कऽ तकरा बाद जइहे हकार पूरा। हमहूँ जाइ छी तऽ। हे, दूगो कटोरी छियै रखने, कटोरी हम घरे पठा देब। ये आब रह दियौ। हमहूँ सब जाइ छी। मेहंदी लगवली पिया यो आहे केरे नमवा, आहे केरे नमवा, आहे केरे नमवा। मेहंदी लगवली पिया यो आहे केरे नमवा, ससुर श्रृंगार अही छे हमरो सहजन, ससुर श्रृंगार अही छे हमरो सहजनवा। से लिख गरी हाथ में मेरे, तू मेरे बलमा का नाम, तू मेरे आठी का नाम। मेहंदी से लिख गरी हाथ में मेरे, तू मेरे बलमा का नाम, तू मेरे बलमा का नाम। फूलो, कैला एना मुँह सुखैने छे? तो मेहंदी लगैने छे? हाँ, हम लगेने छी। हाँ, देखी तऽ मुँह नहि सिखब ओकरा। देखियौ ने केना कऽ बौआ के कथी करऽ पड़तै, मेहंदी सब लगबाबऽ पड़तै। बड़ चिकन लगबे है दीदी। हाँ, आ हे, बियाहो में विधकरी तो इच्छा, हम अपना कर कुटुम केकरो नहि खोजलियै। ओ कहलिए बियाह दिना हम नहीं रहबे तऽ नहीं होते, हमर नहीं। माय के मोन खराब। नहीं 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 नहीं, मन खराब है एक दिन में कुछो नहीं होते, जान तऽ बुढ़िया के लइए आओ। बोलो। आँय? अगर ओतबे अथी मन खराब है ना तब बजा लियो तऽ। हाँ। हाँ, हम सब हाँ, छूटे बस। छियै एले देखबै रे। अपन घर बुझ ना, तोहर नैहरा भेल आँय? नहीं, कोनो बात नहीं, भैया सब है, छोड़ दे। होते होते, आ ओहि वाला में आयब आ सब गोरे डांस कर। हम तऽ कन्यादानी पर बैठल रहब, अहाँ सब गोरे डांस करब। कते हलहल फुलहल लगैया। मेहंदी से लिख गोरी हाथ पे मेरे, तू मेरे आथी का नाम, तू मेरे आथी का नाम। देखूं मैं उसको हर सुबह सवेरे। हमर बेटी कतेक द्वितीय चांद जकाँ लगै, बड सुन्दर लगै छै बेटी, नजर नहि ककरो लग। बेटी, आके तू खुश छे ना बेटी? हाँ माय, हम बहुते खुश छी। आखिर लेटे सही, हमर सच्चा प्यार से हम मिला जा रहल छियै। चल बेटी, हम बड खुश छी, तोरा मन जोगरक दुल्हा मिललो। तो खुश छे तऽ तोरा खुशी भी हमर हम खुशी। बहुते खुश छी माय। बैठू, अइया बैठू, अइया बैठू। पियारी बियाहुती धोती पीता चापकनमा दुल्हा पीता चापकनमा राम हिया बसी गेल तोर आम के कंगन माराम हिया बसी गेल। जा पंडित जी आबि गेलखिन। हाँ, कनिके कार्य गीत 4 गो भेलै या 5 गो पूरा नहि छै तब कन्या वर के बोलेबै। तऽ भरि राति गीते गबी कि बियाहो करबै? हे? 2 भऽ गेलै, देखियौ तऽ। 2 भऽ गेलै। अच्छा चिंता नहि करू, जल्दी करू जल्दी। जा बाप रे फूल बाप। हे कनिया नहि सुनै छ? हाँ आइयो हाँ कुछो ये बिछेबो नहि कयने छियै। या या अच्छा दे, कनि जाओ लड़का लड़की के लेने आओ, ओतऽ बैठल है रूम में। हाँ जाओ दुनू आदमी जाओ। या तुरंत जा। बाप रे बाप, पंडित जी यहाँ पर हड़बड़ाय छै। बौआ कनिका हटि जाओ, बैठ बैठ उतारत बैठ। ठीक है ठीक, बिछाओ जल्दी, बिछाओ जल्दी। या तुरंत दूरा पर होय कि नहि होय किछु नहि फुराइया। 2 बजा देलकै, कब होती बियाह? सूरज उग जेतै तब बियाह करतै। तैमे कहीं पंडिये जी लेट करे है। ये तऽ कोनो उधारे सब नहि देखै छियै। सबटा भऽ जेतै, चिंता नहि करू। हाँ, जल्दी करू जल्दी। ठीक छै समधिनिया दोस्तिनी। चिंता नहि कर। खाना पीना में कोनो तकलीफ भेलै? नहि नहि, कोनो तकलीफ नहि भेलै। हाँ, पंटर सब छियै रखने, जमने के कहलियै कोनो त्रुटि हमर जब समधि कहलको तऽ बुझिया। हे, मनसा बेटी, एकरा मरबा घुमा दी। पहिने मरबे घुमा दी। हाँ। आओ चल आओ। घुमा दिया, घुमा। चलो ना, आओ ना। आयाज मिथिला नगरिया निहाल सखिया, नगरिया निहाल सखिया। शुभ के लगनमा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे। शुभे होलु पापा, शुभे होलु मम्मी, शुभे होलु मम्मी, शुभे हो शुभे। शुभे हो शुभे। आ जांघिया चढ़ाए बाबा है बैठला। कन्यादानी करबा आयल छी, गीत गाबा आयल छी अहाँ? हाँ, गीत गावा वाला कोई नहीं तो कन्यादानी के गीत नहीं होता है। तब भरि राति गीते गाबै? गीत गाबे ला छी ना की बा? जे काज से आयल छी पहले से काज करू ना। हाँ कर छी, हाँ, मंत्र पढ़ो। बैठला मंडप पर बाबा करुने धिया दान हे, या हे बाबा करुने धिया दान हे। यारो कोनो विधा है? लड़का लड़की बजाओ। हाँ बोलायल जाओ, बोलायल जाओ। हे याबे बौआ, याबे याबे जल्दी याबे। लेट भेलै पंडित जी, जल्दी जल्दी बियाह करियौ। हम ही लेट करै छी कि अहाँ सब लेट करै छी? भऽ गेलै लेट छोड़ू के ना, बात। कथी अहाँ झंझट केने छी, बैठू ना। ऊपरे ऊपरे ऊपरे। हाँ अब लोग पढ़ा। राम जी बैठला आसन मारी त्रिटा मुकुट उतार। आप कथी करिए? आ राम जी बैठला। अहाँ एक नंबर के बौका छी, बाप के ले पठायल भेल जे यहाँ आबि के मुड़ी झुलबै छी। हम मंत्र पढ़ै छी कि नहि पढ़ै छियै? तऽ यहाँ मने मने पढ़ि के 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 सुनि लेलकै या? हैं, जोर से पढ़बै तब ने लोक बुझतै, हमहूँ बुझबै। कहै छै कथी ले तब म म म म म म कथी पढ़ै छी अहाँ, कथी करू आब? अहाँ बड बजै छी, आ हम जे कहबै से अहाँ बुझबै? अपन काम जे हम करि रहल छी ने। तऽ करि रहल छी तऽ हम लाख बाजी पूछै तऽ आब छी। ई लड़का लड़की बनाओ। कथी है उ? कंगन है। कौन है लड़का के, कौन है लड़की? पीरा है लड़का के, लाल है लड़की के। हाँ। बानू। लो ई अहाँ बान्हि दियौ। हाँ ला। तऽ एको गो काम नहीं हुई। हाँ आ राम जी बैठला आसन मारी क्रीट मुकुट उतार राम जी बैसला आसन मारी क्रीट मुकुट उतार। जा जा सरुदान ला जा धर धर धर। ये कते देर विध व्यवहार करबै या भऽ छी गेल। हम? कहिया करिया कन्या दान या बड़ा जा दान हे जा जाओ सिनुरदान ला जा। आउ कनिया आउ। ओइ भीतरी में थोड़े अटबै। के सकला देखी झखती। या आउ ना जल्दी। के सेनुरिया सेनुरा बेचे आयला हे नहीं दे आगा लावा छिरिया बाय लावा छिरिया बाऊ बिछि बिछि का आ कनिया के बाबू हगना के बहू कनिया के बाबू हगना के बहू जरा ही सुता दाई लावा छिरिया बाबा बिछि बिछि खा दाई लावा छिरिया बाबा बिछि बिछि खा दाई लावा छिरिया बाबा बिछि बिछि खा कनिया के बाबू हगना के बहू कनिया के बाबू हगना के बहू जरा ही सुता दाई लावा छिरिया बा बिछि बिछि खा। आब सिनुरदान करे जाइ छौ। सिनुरदान होबै है आब गीत गइयो ने एकटा। भऽ गेलै ने बियाह? उठ उठ भऽ गेलै बियाह भऽ गेलै, खतम। भऽ गेलै, खतम। अहाँके दक्षिणा मन पूरा भेल। दोसर दिन से कहि दै छी बाबू के बजायब, अहाँ हमरा दिमाग खा गेलियै। होते बाबूजी के पठा दे। हाँ ठीक है, जाओ आब अखनी। कन्या हाँ अब सब कोई से आशीर्वाद ले लो आ चल। बढ़िया, हमरा बेटी के बढ़िया से ख्याल राख, कोनो प्रकार के तकलीफ नहीं दे, बुझलिए? जा, बौआ दीदी के गोर लागू, दीदी हो लागू। बड़की है ना दीदी के। चलो बिचले रूम में चल। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुरा गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुरा गलिया, ससुरा गलिया भैंसुरा गलिया, दुल्हन सासु से बोलिया मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुरा गलिया। कते कहीं से नहीं भेलिया। ये भऽ गेलै धुआं। ना कते धुआं धड़फड़ायल रहै छै गया बदू। धड़फड़ायल हम कहाँ रहै छी? धड़फड़ायल तऽ आदमी सब रही है। तू आब चल ये बेगार हो, निकल ना एमे से। ला बोल कोई छन कर के है। हां या त लो लो कन्या गीत गाओ। परिछन चलियो साखी सुंदर दुल्हवा हे सोहावन लागे, बर छथिन बर सुकुमार हे सोहावन लागे, बर छथिन बर सुकुमार हे सोहावन लागे। परिछन चलियो सौजी। अब गाल से का लाखों सितारों में चांद चमके, लाखों सितारों में चांद चमके, दुल्हा हजारों में आठी चमके, दुल्हा हजारों में आठी चमके। ए कते गीत गैले छी नहीं भेलिया? भऽ गेलै, कते धड़फड़ाइ छी अहाँ। भऽ गेलै। भऽ गेलै। हां चल चलू कनी। ठीक है। ये यहाँ के बौआ कैला ओना करै छै, कथी भेल? देखी तो ए अरे अपना घर में गेलिया कनिया अकेला एतै। कनी अल्लाह जा लके जा। मुँह ने कनिका खिसिया गेलै या बुरा नहीं मान। कथी माप चलू ना पूरा पर। चलू आबा जल्दी लके चाय। आई साइड रूम में हम अकेले। आय कब तो कत? हाँ अरे सुतो रे कत? सुनू ना पहले, अब ई अहाँ के रूम थोड़ी है। ते केकर रूम है? ई हमर, अब अहाँ के रूम ऊ है जतऽ अंशा है। जा देखू अहाँ जे जे कहली ना से सब हम कैली। हर जगह वही के बात नहीं चलत। हम कतौ नहीं जाए वाला छी, हम एहि सुतबै, ई हमर बेड है। सुनू ना हमर बात पहले, आयो ऊ ओते दूर से आयल है, अपन घर छोड़ के आयल है, ओकरा ओना अकेले छोड़ दे तो कथी महसूस होते ओकरा? अहाँके प्रॉब्लम होइए ना आ बेसी ओकर चिंता फिकिर हवा तऽ अहाँ जाके ओकरा ओकरा लग सुतू। दिमाग खराब करै छी। अहाँ नहि जेबै? नहि जेबै हम। लास्ट टाइम कहि रहल छी, जाउ ओतऽ। रे हम बात कोना नहि बुझै छियै? अहाँ बात नहि बुझि रहल छी, जाउ ओतऽ सँ। जाउ प्लीज, अहाँके हमर क्रिया, जाउ। ठीक, हम जाइ छी। अभी तक शपथ दऽ के पठाबै छी हमरा ना, कहूँ एना नहीं हो जाए कि एहि रूम में आबऽ के लागी सपना हो जाए। हाँ ठीक। अरे ओते रात में तू बाहर में कथी करै छी? घर में जो ना। कौन घर में जाओ? तू ही कह, कौन घर में जाओ? जे घर में जाए के इच्छा है ते घर से हम बेलगावी, आ जे घर में जाए के इच्छा नहीं ना ते घर में जबरदस्ती पठावी। कथी करू हम? की करबी बौआ, सबके जिंदगी में उतार चढ़ाव एबे करी। आब जे होय के छलै से तऽ भइए गेलै, नहीं तऽ तोरा जे मन हो से कर। हम जाइ छी सुतऽ। हमरा जे मन होई से करिए, हमरा जे मन होई से करिए। रे हमर मन के बात के बुझल किया? क्यों नहीं बुझिए? फूलों के बात सुनू, बाबू के बात सुनू, समाज के बात सुनू, हम सबके बातें सुनते सुनते ना बातें में रह गेली। क्यों ये नहीं बुझल गए कि हमर दिल कथी कहे? सबके जे ये छा ना, ठीक ठीक। तेरी कहाँ के सर सोम है, उसको उसको ना है, उसको ना सब बहिर भगल छी। हे कथी है? आठी आठी आठी, चुपचाप सुतो नहीं छे। भाषण थाकल छी हम, सुतो। हमर टीका कर दियौ। जाइ छी काम। हमरा में टीका नहीं है। अच्छा, अहाँ में टीका है? लगा दे। जाइ छी हम काम। रिश्ता छबे छलैया तऽ कैला कहली नहीं कथी कहू अंशा अखन नया नया आयल है सब चीज हम ही करबै तऽ ओकरा मन में दुख होतै ने। कथी के दुख होतै? दोसर के खुशी के लागी अपन मन मारऽ के नहीं चाही। कथी करबै, ओहो तऽ दोसर घर से आयल है ने, आइ हमरे भरोसा में आयल है ने, तऽ साथ तऽ हमरे दिए पड़तै ने। आब अहाँके जे नीक लगैए से करू। हाँ नहीं नहीं, कोनो टेंशन नहीं है। हाँ ए शादी ब्याह के बात है, भ गेलै। नहीं नहीं, हमरो बेटी के बड़ पसंद, हमरो बड़ पसंद। हाँ होते होते। कलकतिया वाली ठीक है, लिए राखो। पंडित जी हाँ हाँ प्रणाम। प्रणाम प्रणाम। की बात कहू? कहलिए उ दक्षिणा लिए एलिए। दक्षिणा? हाँ। केहन आदमी छी अहाँ, एक नंबर के बौका पंडित छी। अरे अहाँ अपना पप्पा के पठेने रहितियै तऽ पप्पा ओहिठाम दक्षिणा लऽ लितै ने। अहाँके तऽ कनि मनि देली, कहली भऽ गेल, कहली हाँ भऽ गेल। वैसे नहीं भेल, ई तऽ अहाँके तिलकौनी के देने रहली ने। अच्छा। कन्यादानी वाला तऽ अभी अहाँके बाकिए छै। कन्यादानी के जे दक्षिणा होइ है ने, हाँ। वो तऽ जे रहे खोइछ में से तऽ हम दऽ देली। मेन बियाह के दक्षिणा लड़का वाला से मांगऽ पड़ै है ने। तऽ बोलैले रहली हमरा, अहाँ बोलैने लड़की तरफ से ने बोलैने छली ने, तऽ हम लड़किए से मंगबी ने। अच्छा ठीक है, एना करू पंडित जी, हम अहाँके घाटा नहीं होइ से सोचै छी, बुझलियै? ठीक। हम तऽ गाँव में छी ने। हाँ। अहाँ जाउ बेटा वाला लग, बेटा वाला के कहियो जेहे कुछ झड़ि जाए तऽ नहीं यहाँ बुद्धि तै पर सिखा दै छी, नहीं तऽ दुनू पक्ष से दक्षिणा लिअ चाही। हाँ तऽ अहाँ ओकरा तऽ जाउ, ओतऽसँ ढौआ लऽ लू आ तब एतऽ आयब तऽ हम 2000 4000 के कोनो बात नहीं। जा हो तऽ ठीक है। हाँ आ सीखू कनि ढङ्गसँ, की बियाह करबऽ नहि अबैए, निमनसँ सीखू। देखत ने बुढ़बाके कहने रहियै, बुढ़बा अबितै तऽ एके बाजी सबटा काम भऽ जेतै। प्रणाम साथी सब, केना छी अहाँ सब? की जनकपुरमे घरारी लिअ चाहै छी? तऽ सुनू, अपने मछरी बाजार के नजदीक में 9 धूर जमीन बिक्री में है, जकर उत्तर महे मुँह है जमीन के, रोड कनेक्शन 13 फीट 2 इंची है, एकदम उचित मूल्य में बिक्री में है, 8,50,000 पर धूर। की लेबऽ चाहै छी तऽ धमाधम फोन करू 9709 47 524 आ एहि नंबर पर ईमो आ व्हाट्सअप सेहो है। आ एगो बात ई नहि डरायब जे ठका जायब, कैला तऽ नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जे जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर है। तऽ जाउ फोन करू, बात करू आ मौका के फायदा उठाओ। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। धन्यवाद। जजमान जी चिन्हलौ? हाँ चिन्हली, कहू ना की काम यऽ? ओ कहलियै ओ दक्षिणा दऽ देती ने जे छली से। कोन दक्षिणा? बिसरि गेलियै, बियाह के दक्षिणा। है तऽ हम केना देब दक्षिणा, ओ तऽ बेटी वाला देतै ने। तऽ बेटी वाला कहलकी से अहाँ से मांगि लिअ के लागे। देखू हमरा तरफ से अहाँ नहीं छलिए, अहाँ छलिए बेटी वाला तरफ से, तो ओकरा घरे जाओ आ लऽ के आउ ग। बाबू यौ। हाँ। कनिका पैसा ला अहाँ बेइज्जती होइ छी। ताहि कनिया पंडित जी के हम रखने छलिए कि लड़की वाला रखने छलै? तऽ बियाह तऽ हमही करेली ना। पंडित जी हे 500 ला नहीं छकियो दऽ दियौ, एते टेंशन लेते अहाँ चिंता नहीं करू, भऽ जेतै। हो हेलो 500 दियौ ना। हे पंडित जी लऽ लू ने, आरो तऽ तिलकाउन में पड़ले छलै, आरो पूजा में पड़ल छलै। अहूँ का ई 150 रुपया छलै तिलकौन में आ 50 लऽ लू, रुपया छलै लऽ पूजा। ओहो दै छी तऽ दै छी तऽ राखि लू, नहीं तऽ ओहो नहीं देब। लाउ लाउ ठीक हम जाइ छी। अच्छा ठीक। की याद 500 ला अहाँ एना करै छी बाबू? कनिया हम लऽ के गेल रहती अपना साइड से तऽ दे दिए, लेकिन उ सब रखने तऽ हम केना दिए? आब दुनू दिसन से रिश्ता भेलै ने, एक परिवार भेली तऽ 500 ला नहीं टेंशन। अच्छा ठीक है। खाना काटि दिए? हाँ काटि दऽ, हाथ धोइ छी हम। ल। कैला के टेंशन में बैठल छ? हॉस्पिटल है, भीड़ भ गेल होतै तर लेट भ गेल होतै। कथी भेलै काकी? हां बाबू अलै, कथी कथी भेल पता नहीं। हाथी बुआइए ये बुआ कथी भेलै कहू ना कथी कहलक डॉक्टर आँय आज ना कैला मुँह लटकेने छी कहू ना ये बउआ कथी भेलै कनिया बाजा ना कथी भेलै कथी कहलकै कथी भाई कथी कहलक ये कथी भेलिया बहुत बड़का बात हो गेल कथी कथी भेलै सबसे बेसी आब बाबू के परेशानी उठाबे पड़तै उठबऽ पड़तै कैला कह ना तोरा पूरा गांव दोगो पड़तो सबके घरे घरे जाय पड़तो हमरा हमरा दिल नहीं धलो जल्दी कहू कथी भेलै कथी भेलिया हैं कथी भेलिया बाबू बाबा बने वाला है कथी हम बाबा बने वाला छियै यार कहि के बाबू हाँ कनिया आब तऽ ओहने नहि छोड़ब भोज लागत अहाँके भोज के बात कर छ तू हाँ, अलगे से पार्टी दियौ आब हमरा सबके कनिया पूरा गांव में नचबै आ तकर बाद में मिठाई बटबै ताहि दुआरे तऽ कहलियो कि पूरा गांव में घूमऽ पड़तो आ घरे घरे जाय पड़तो मिठाई बांटे ओहि के लागी चिंता नहीं कर बौआ तू हम छियै ने काकी देखलियै अगाड़ी आउ ना आब हमरा घर में यही सन सन धिया पुता बौएतै मारे सुनू ई रुपया लू आ मिठाई कीन के पूरा गांव में बांट देब हेतै हम बाँटि देबै हाँ हाँ सबके कहि देबै अठीबा के बौआ है ओकरा घर वाली के है घरवाली के बौआ है अहाँ खुशी के मारे पागल भऽ गेल छी आँय चल गा चल मिठाई बाँटि देबै चल जा आइ बड खुश छियै कनिया जे चीज के सपना छलै से आइ पूरा भऽ गेलै हाँ। सुने लेलकै हँ अपना सब परिवार के दुख चलू आब चलू आब अहाँके एकदम खास ख्याल राखऽ पड़तै बुझलियै हाँ। कोनो काम धंधा नहीं करऽ के है भारी नहीं उठाबऽ के जे होतै से हमरा आ दीदी के कहऽ के हाँ हम दुनू कोई मिल के कऽ लेबै चल दीदी चल चल कनिया खुश छ ना खुश छियै कथी मुँह तकै छी जो बाजार आ कनिया लागी फल फूल आर लाबि दही लाइव दी छै अभी तऽ अयबे कैले जबी ना ठीक है जी है बाप रे बा हेलो हाँ केना खुश रह खुश रह कथी बौआ के हे भगवान बड़ खुशी छी बड़ खुश चेक करा के लैया ये कोनो बात नहीं समझी चिंता नहीं करू हम अखने खुशखबरी सबके पूरे गांव में हम लड़ू बांटि के तब बेटी से भेटब हम लो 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 अबै छी अबै छी गई माय गई माय हे भगवान गोर लगै छियो हमर मनोरथ पूरा कऽ देला भरि गाँव में है लड्डू ला पूरे गाँव ने परस जाइ छी बेटी घर पर देखी त देखी त ए पागल भऽ गेल छी उतारो कथी भेलै दीदी दिमाग नहीं है कनको कथी भेलै से कहू कथी भेलै एते भरल डोल पानी एना ले ले है देह में बच्चा है आ ये भरल डोल पानी उठा के लबे दीदी ये मरा उतरा कथी भेलै या देखो तो एकरा भरल डोल पानी लऽ के जाइ छलै देह में बच्चा है कहिता हे भगवान कनि अहाँके बुझल नहि हँ जकरा देह में बौआ रहै है तकरा भारी नहि उठबऽ के होइ है कहलियै एला से कमे दूर है ताहि दुआरे आ कहू गिर जैती पानी में फिसल जैती बच्चा के कुछो भऽ जैते कहै छै कनि ख्याल रखे तऽ बाते नहि बुझै अहाँ काम के लागी टेंशन नहि लू हम दुनू कोई छियै ने मिला के कऽ लेबै चलो चलो हाँ, हो दीदी पानी लेने आबला चलो ध्यान रखब के चाही ना अहाँके कृष्णा हाँ चांदी सोना दुकान में जाकर ऑर्डर कऽ दिया 10 भरि के बलिया होबा चाहिए हमरा नाइत के लेल अच्छा हाँ हाँ आ सोना के हनुमान जी इंजनिया अभी थे आज मोरा बे बादही ना भेला माना मेना ना भेला रे लाला ना रे बेटी के भेलै पहिला लाला की हगना घर सोहार रे। नमस्कार। नमस्कार समझी। कतऽ गेल, कतऽ गेल हमर बौआ सब? ला कनिया, हे कनिया। बाप रे बा, गाँव में तऽ बड़का भोज के लिए। माय। खुश रहू, ये हे, जुड़े रहो, दूधे नहाओ पूते फलो। ले बेटी ले, तोहर सगुन ला कैलियो। ये चल लिया। नमस्ते। नमस्ते, खुश रहा, खुश रहा। बाप रे, हमरा खुशी बर्दाश्त नहीं बउआ, हम पूरे गांव में मिठाई परसल। ये हमहू सब भोज कर लिए, मिठाई परस लिए या। हगना आय। कते दगाबाज छियै। कथी भेल? भोज के लिए हमरा नहीं खोज के लिए। जा बिसरि गेलै, ध्याने पर हटि गेल छलै। चिंता नहि करू। हाँ। बौआ हेतै ने तऽ अहू से बड़का भोज करबै। नहीं नहीं, हम अपना घरे ला जाके बड़का भोज करबै। अहाँके नचऽ पड़त बौआ होइत तऽ। कैला ना नहीं तो ना तीनू होत खूब खुशी से नचबै, स्टेज बनाबे ना अंगना में, स्टेज तोड़ देबै हम दुनू समधिनी समझ में। भोज नानी के लगी है। उतार न, उतार न। ले बेटी, हाँ पकड़ ना। अच्छा हम पकड़ दै छी, भारी नहि उठावला कहलहुँ। ए ए ए। बैठो ना, बैठो ना दीदी, खाना लगा दू ना। नहीं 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 नहीं, खाना पीना पर नहीं झंझट करू, हमरा एगो मीटिंग में जाए के है। ये अखन के खा लेती तब चल जेती। कोनो बात नहीं, हमरा नहीं तो नातिन के हुआ दू, तकरा बाद 10 दिन हम बैठ के खाइब। हम ही नहीं, हमर जते चेला चपाटी है सब। होतै। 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 अगना डरा डर मजबूत है ना? ए मजबूते है। ठीक है, ठीक है, ले बेटी ले, नजर ना केकरो लग जाए। हाँ जमाई राजा कैसे हो? ले लिया जा छी। हाँ नमस्कार सर। नमस्कार। चल। कते खुश है माय। ला कन्या, जा तू सब घर। मम्मी छी के सुनू ना, आ कहलिए कि चलो हम अहाँके काटि के दै छी, खा लेब। हाँ। कते नीक। दीदी अंसा लागे तऽ अहाँ केना खैबै ये? ए हाँ। चल चल, काटि के दै छी, चल। ई सब खाइ तऽ बुझलियै, ई सब खाइ तऽ एकटा अंगूर खाइए लेतियै तऽ कथी घटि जैतियै? बाप रे बा, जाहि दिन से एकरा बच्चा भेलै हमरा पेड़ के राखि देने। अंसा। हाँ दीदी, आ छी। कतऽ? रूम में। हम मारे खोजै छी अहाँके। उठू, 2 घंटा से अहाँ कुछो नहीं खेने छी। लियो दूध पी लियो। कुछो नहीं खाए के मन करे छै। खाइ तऽ पड़तै। लियो ई पियो फटाक सन, एके बाजी नाक बंद कऽ कऽ एके सांस से पी लियो। अहाँ भूखे रहबै तऽ बच्चा भूखे रहतै, बुझलियै? पी लियो। नीक लगे है? अच्छा अहाँ पियो, हम अबै छी। ठीक है, पूरा पियब लेकिन। हाँ हे भगवान, देखी तो हम अपना पिए लागी चली एक कप दूध रखने किया न गेली, किया लग गेलै? हमरा बुझाइए बिलाइ पी लेलकै। श्रद्धुआ बिलाइ के येते ने तऽ मारि देबै कोरहीबा के। हमर बकरा सब पी लेलकै, कथी करू? कथी भेलै दीदी? कनिया देखो न, हे कप में छलियै एक कप दूध रखने, बिलाइ आबि के पी लेलकै या। बिलाइ नहि पिलकै। तब? हम अंशा के पिया देलियै। अंशा के दऽ हाँ, अखन बौआ है ना, तऽ 2 घंटा भऽ गेल छलै कुछो खेला, तऽ खाली पेट नहि राखैके चाही ना, तऽ पिया देलियै। नहीं, हमरा अपने भूख लागल छल, कहलियै एक कप दूध पी लेती ने तऽ राहत मिल जेती। अच्छा ठीक है, अपना सब तऽ कहियो पी ले, जकरा जरूरी है तकरा पियाबऽ पड़े है कि। अहाँ तऽ कुछो खाइयो ले, घरमे होतै। हम जाइ छी। कुछो खा ले, अपना के मोटाइल सोटाइल धाकर सन के, हम पातर छितर छी। कहलियै एक कप दूध पी लेबै, कनिका ताकत चलि आयत, भरि दिना काम करऽ पड़ैया। ओ जो रखने छी सेहो पी पारलै ई। आइए अते देर से बैठल छी, कहै छै पानी लऽ के अबै, कहाँ आयल अभी तक ला लऽ के? ओ भाई है कॉल करा लेते बउआ रे बेटी। हाँ मम्मी। तू हो कतऽ सटि गेल घर में? या अइली। दे ना पानी। और पानि पीबै? नहि, भऽ गेलै। भऽ गेल? हाँ। आइए। हाँ। कहली कि अहाँके नजर में कोनो लड़का नहीं है? सोचे छी हम अपना बेटी के बियाह करा देती। हे, दिमाग यऽ कि नहि एको रत्ती? अहाँ बेटी के अभी कोन एज भेल से बियाह लागी धरफड़ाइ छियै? आइए तो आप कहिया बियाह करते हैं? आइए अपना बेटी के कहिया बियाह करबे, कहियो तो आइए। अभी रह दियौ न, अभी बच्चे यऽ, पढ़ल लिखऽ दियौ। जते जल्दी हम अपना बेटी के बियाह करा देबे ना, तते जल्दी बाल बच्चा भ जेते, त हम टेंशन से मुक्त भ जेबे, बुझलिए? हाँ सेहो ठीके बात है। हाँ आ कोनो लेट कऽ के बियाह करेलिए कोनो ओकरो बाल बच्चा नहीं होते तो अहीं पुतोह जकाँ बाजिन भऽ के रहते घर में हे कथी बजै छी अहाँ घर में बैठा के ये हमरा ताना मारै छियै ये ताना कहाँ मारली गो से सही बात है तो उहे कहली गा अहाँ के जब एना जे बात फेंके के छल ना त हमरा नहीं बजती कते नीक हम अपना घर में रहै छी आ बजा लै छी आ उल्टा ताना मारै छियै जा वो हमे कह देली त अहाँ कैला पूरा मान चुप गेल अहाँ एक नंबर खतम आदमी छियै जाओ अहाँ के कुछो कहना ये बेकार है यो हम अहाँ के थोड़ी कोनो गलत बात कहली देखी तऽ आइ बाप रे बाप अहाँ तऽ हमरा पागल कऽ के रहबै आप कथी भेलै दीदी के कहलकै अहाँके चाउर फटकला साँझ में खाना बनवला नहीं छलै हे चाउर भगवान हम छी दीदी है फटकल है चाउर तऽ डरा में हेबे है तऽ कैला फटकली आ दीदी ओनाहिते तऽ बैसले बैसले वाला काम छै वैसे ही के काम है अहाँ के आराम करे के हो ई सब नहीं करो हे गोर लागे छी बच्चा के कुछ असर हो तो हम कहियो नहीं अपना आप के माफ कर सकबे उठू उठू अहाँ उठू दीदी ये या बनाओ तो देखै छी पगली कथी कथी करे हमरा तऽ दिमाग खराब कर दे कथी कलिए आय चाउर फटकै छलै तो एना कऽ के बैस कऽ चाउर फटकै छलै पेट में असर नहीं पड़तै पेट नहीं दबेतै हाँ ते कई दिना कहि देने छी कि कोनो भीड़गर काम एन्हर ओन्हर का नहीं करू हम दुनू कोई छी नहीं मिला के कऽ लेबै तो बात तऽ नहीं बुझै है ई आय के बाद के दीदी दीदी के अगाड़ी कहै छै आय के बाद कोनो काम नहीं करेगी कोनो काम है तो हल्ला करू हमरा सबके की हाँ, दीदी हाँ कनिया उ वाला चाउर उठा के धऽ दी अच्छा ठीक है चलो अहाँ आराम करू चलो अहाँके सेव खाइके टाइम भऽ गेलै दीदी अहाँ करू ठीक है हम अबै छी सेव खाइके धैने छी केना नहि खाइ छियै ये हे भगवान जहिया से एकरा बच्चा की भेलै या हमरा घर के नौकरानी समझ लेने सब काम हम ही करियै पागल सब नहीं तऽ कहली दुनू दियादनी मिल के करब दीदी फांसू कतऽ है हमरा मुँह या है कनिया हुआ बहरा में धइल है चल खुश धो के चलि एलियै भऽ गेलै काम हम्म चलो बढ़िआँ बा फूलो हम्म अहाँ खुश छी ने हाँ हमरा कोन चीज के टेंशन हमरा कथी के दुख हम बड़ खुश छियै नहि सटे हमर शादी भऽ गेलै अहाँके सौतीन चलि आयल ओकरा बच्चा होइवला है ताहि दुआरे पूछै यो मारब अहाँके हम केहन बात करै छियै सौतीन ओकरा हम सौतीन मानै छियै ओकरा तऽ हम अपन बहिन जकाँ मानै छी आ ओकर बच्चा कहै छियै आँय ओकर पेटमे जे बच्चा ओ हमर बच्चा है हम ओकरा लागि एते एक्साइटेड छी ओकरा पालबै पोसबै एकटा बढ़िआँ आदमी बनेबै अहाँ फालतूमे कुछो से कुछो सोचै छी की देखै छी ओकरे लागि ने हम सेव काटै छी ओ तऽ देख रहल छी कि अहाँ ओकरा लागि कते चीज करि रहल छी हमरो खुशी लगै बच्चा है ना बच्चा के ख्याल तऽ राखऽ पड़तै देखियौ एक बार जे बच्चा होबऽ दियौ ओ बच्चा के हम नीचो नहीं धरबै आ ककरो नहीं देबै देखियौ ना से बात हाँ आइए अहाँ के लखलियै अंसा के लागै छलै देखी तो बच्चा के बढ़िया के लागे फल फूल दै छियै बच्चा तऽ अहूँके है ना अरे तब कते खा लेने कहू तऽ अच्छा लिउ अहाँ करू अहाँ करू लिउ खाउ पागल नहि एकटा बातके शिकायत हवा अहाँसँ कथी के जहिया से अनसा के जोरे शादी कर के लिए तहिया से एक बेर नीक से हमरा से बजबो करै छी अहाँ ध्यान दै छी हमरा पर अरे हम अहाँ तऽ ओतहि छी ने पहिले एक बार जी बच्चा बढ़िआँ से होइ दियौ हाँ ताहिके बाद अहाँ हमरा बाहर कतौ घुमाबऽ लऽ जायब हाँ ठीक लिअ हम जाइ छी दिअ जाउ जहिया से खायब? नहीं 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 बच्चा के लगी बच्चा अच्छा जाइ छी जहिया से बच्चा भेल यऽ तहिया से सब फूलो बाबू भौजी सब अंशे में रही लागल चलो ठीक है हेलो केना छै बेटी हाँ माई गोर लगे छु बड़ नीक छियो तू केना छे हाँ बेटी बड़ नीक छी खुश रहू एगो बात कहै छियौ कह हमर नाती के हाल चाल नाती केना है अखन नाती बड नीक हो अखन की था नाती के नतनी से से तऽ भगवान नीके देतै ने। सुन ना, सौतीन खाय पीवाला बढ़िया से दै हो कि नहि? गै माय, कैला तो कहै छी सौतीन? ओ हमरा अपन बहिन जकाँ माने है, जखन तखन हमर ध्यान राखी है। गै माय, जखन तखन हमरा मुँह नहि खाली रह दै है। सेव, अनार, नारियल कथी कथी हमरा रही खियबे। कहैत रही कथी कि बच्चा गोर होतै, सुन्दर हेतै। हरदम हमरा से बेसी तऽ उ ख्याल रखी हमर माय गे। नहि गे बौआ, हे हमरा चिन्ता होइ छल, हम तऽ गलत सोचि लेने छलियै। कोनो बात नहि, सच्चेके मानदान करै हूँ ने के कहिया अचानक याद पड़ि गेल, एलियै बाड़ीमे तऽ कहलियै रुक छोड़िके फोन करै छी। नीकसँ रहब बेटी के। गे माय, लोक सब कहैत रहे ने कि सौतीन सौतीन में झगड़ा होए, एना ओना कलंक दैत रहे, तेहन कुछो नहीं हमरा। हमर सौतीन एहन है ना से हम चाहे छी हर जन्म में हमरा यह सौतीन मिले। है कथी बात छै तो समय के गेले। हाँ लोक भगवान से मांगते हमरा सौतीन चाहिए, पागल कोही के। गई माई, वो हमर सौतीन नहीं, हमर भगवान है, हमर बच्चा के लागी भगवान है। आ तू जे एना बजबे ना हमरा सौतीन दिया कुछो तो कह दै छु हम तोरा से बात उत करनाइ छोड़ देब। ले ले ले, बुझ गेलियौ गई माय, सब बेसी प्यारा तोरा लेखे सौतीन भ गेलो। खैर कोनो बात नहीं, नीक से रहिए। ले रखै छी। ले हेतै, लेकिन आइ दिन से एहन बात नहीं बजे। बुढ़िया काटो देलकी फोन।